आयो तुम्हारी नंगे पंगे में कतऽ लगे छै? कतऽ लऽ जेबो? फांसी चढ़ाबो थोड़बे तो लऽ जेबो। चल हमरा जोरे देखिए कते बढ़िया लगी छौ। आ तू अपने से नंगी तंगी पहने चले छो? कतऽ लऽ जाइ छियै? जतऽ हम जाइ छी ने ओतऽ तूहू चलै छै। चल चल। अब तू कहीं जा चल। हाँ चल। ओ खासी बकरी के ग्राह बिक्री में हो। हे हे तू कतऽ जा तू? चुप ना, कथी करै छियै देखी ना। तू खाली हमरा जोरे रह ना, तू बहुत काम के चीज से हमरा लागी। तू खसी बकरी किनै लो? चुप ना, चल ना हमरा जोरे। ओ केकरो बियाल भैंसी सब हो बिक्री में। तो ओ खासी बकरी हो। ये करे वाला बजेला हमरा तू? ओ केकरो भैंसी दै छी हो बिक्री में हो। ये करे वाला बजेला। भैंसी किना वाला? हम भाईजान। आवा नहीं आवा? ले ले आवा नहीं आवा आवा ना। खाबै छै नी? ना ना खाली नहीं बोले ना। जी कथी भाई बकरी टाले छै कि भैंसी ले छै? नहीं, हम भैंसी सब। सब लै छियै। बकरी भैंसी पठरू बियाल भैंसी गाय सब। सुना देखो ना पारी देखै छ, देखू ने यहाँ बेचब यहाँ रखने छै बिक्री में देखियो। इहे है। हां हां यो देखैये ने पड़ते यो भाई तेरी के। रुको ना ये महाराज, नहीं तो कहलियो है। हां बाजू ना। कै दांत के है? ए चार दांत भ गेलै। ए चार दांत भेल है। हां त दाम कते रखने छो? आ दाम देखो। हां बहुते व्यापारी एलै गेलै, हम सबके दाम नहीं पटला के कारण से छोड़ देलिए। हां हम निठाही एक मुश्त रखने छियै 60,000। तो मैं जो नहीं तो भैंसिए बेचे छा कि भैंसी के गोदाम खोलने छा? ए मरले कहीं के जाओ तो सब्जी देखिए बाजार में किनिए कते नहीं नहीं भैंसी पूछू तो 60,000 के भैंसी है ये। सुनाई 60,000 रखने छे, तू लेवा तो मिला के दो देबे। बात कते में लेवा? ना 60,000 के भैंसी ना हो। जा नहीं बुझाए तू सब नहीं किना वाला था जा। अच्छा ना मिठाई सुना, मिठाई हम 55,000 लगेली देबा ले के दाम छ तो ये छै न त छोड़ द। हमरा बुझाई अहाँ के बेचे के मन ना हो तोरा। अरे तो कुछो बेच देबै, पाई लगल ह तब ने। कथी करायल छु तू? बेच दे तू चुप ना। कथी करायल छी? खिची बाप पैसा भैंसी किने लिए तू। की भेल? कहलिए है। हां हां मिठाई दाम सोच समझ के लगाबा। मिठाई हम 55 कहलिए ना, ला 500 रुपया आरो कम दे दिया। है आलू गोभी के व्यापारी करे जा। ए मर दे भैंस किना जा कथी जे तरकारी किना जा जे मर दे जा। अच्छा तू बाजा, अब तू बाजा। हम लगाइया। हां लगा मिठाई दाम। हां मिठाई एकदम मिठाई 7,000 रुपया देवे हम। कते? 7,000। जा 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 7,000 बकरियों ने मिले बकने आदमी कहीं के 7,000 के भैंस है हैं ले बहुत मिला के दे दे। हां ओते के दाम ना ओते के भैंसी झूठ फूस ना बोल। हम ल मिठाई दाम हम कहै छियै। आब एकर बाद हम नहीं बाजब तोरा लेबा खरीद ल न त जा। 30,000 से 30 पैसा कम नहीं देबो। सही के दाम लगाबो सोच विचार के। मिठाई दाम भेल 30,000। ए मार दे 30,000 के भैंसी ना हो, झूठ फूस ना बोला। ए त कते के छै 30,000? ए भाई ए भाई कह त 30,000 के भैंसी है। कते के है? हमरा की पता तो भैंसी किनाइला। नहीं नहीं कथी भेलै कथी भेलै? उहा आइ छलै सब पानी चढ़ा छलै त कहलियै भैंस बेच लेतियै। तोरा ना बुद्धि अपना ही कहिए त भैंसी के दाम भैंसी बेचे या। ए भैंसी लेबा? 30,000 हम कहलियै त की खराब कहलियै? हां नाट छियै। अच्छा कते? 30,000 कहलियै त की कम कहलियै? तैयो न मन माने। 30,000 में एक बड़का भैंसी कहां से देलियै? पूछो न तबो कम कहै। 80,000 टका लागल। ए तोरी के मर्दाबा कम चलि जे मौगी चलली बिच फटर फटर लोक। कहलियै भैंसिया जरूरी छै बेच लै छै जेना तेना कोनो के सलटा दे। जय की भाई जाओ। हे हम कहै छी तू सुनु परानी फुसुर फुसुर करै छ। फुसुर त सलाह नहीं करबै। सलाह कैली? अच्छा सलाह कैली त बोलू कते दाम सलाह कैली मिठाई 30 कहलियो नहीं मानबा त ल 25 25 में दे 25,000 भेल ल। ए मार दे नहीं त तोरे सब के आबु जो एगो सामान बेचे लेब त लियो आ नहीं त साइड लाबू। ए अच्छा सुनु बड़ भ गेलै। हम मिठाई कहि रहल छी सुनु मिठाई 15,000 भेल लेब। बाप रे बाप बात कही ना भैंसी की नहीं। तोरा सबके सोच में हमरा हंसी लगैया। कैला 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 अब कैला से बता नहीं बुझबै त कमे दै छी तैला जरूरी है त कथी करू के आई लागे हमरा हंसी लगैया। हां कैला यहाँ दुनू परानी बुझाइए कहियो नहीं बेचने छी माल जाल। देव जी अहीं हमरा घर के हाँ, कहियो नहि रखने छी। हमरा कथी बुझाइ अहाँ कहियो नहि किनने छियै। सुनू निठाही हम दाम दै छी आब 10,000 10,000 से 10 पैसा कम नहीं देब। ए बाप रे बाप 10,000 कोन बकमेट 10,000 रुपया आइ के कोई न देत। सुनू सुनू निठाही हम 5,000 भेल ल जाओ 5,000 लेब। केहन बात करै छियै यौ? अहाँ 5,000 देब फ्री में ले जाओ, ले जाओ फ्री में। फ्री में हम कैले ले जाए? तो 5,000 में देब। 5,000 फ्री में हम नहीं ले जा सकै छी। ला जाओ ना, ला जाओ, कथी है ना खर्च, ला जाओ।